हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। हम मार ठकबी नहि, के के लगा कऽ ठकि देला की? लगबै लए रखने छौ। ए, ई लगबै तकबै वला सिस्टम सब सीख लेलक है। तिलकोर तिलकोर के तरुआ, सजमनि भात आ दालि। जन्मदिन के शुभ अवसर पर, दिन कोनो किया नहि रहै, अहाँके जन्मदिन किया नहि हुए, अहाँ अपन रूटीन नहि छोड़ू। नीके पीस दियौ जे दियौ। दोसर ढाबा के कभी नहीं। घर के बनल मांस हरदम बढ़िया, बाहर से महगो बेसी पड़ै छै। ई अहाँके 80 रुपया के एकटा पीस देलखिन हेँ। बर्थडे रहै या किछु रहै, अपन रूटीन नहि छोड़ैके। तऽ सबसँ पहिले हम अपन वर्कआउट करब, ओकर बाद आगाँके बात हेतै। भोरे भोरे सबसँ पहिले हम जिम आबि गेलहुँ हेँ आओर जिम घुसैत देरी अहाँके ई बजरंग बलीके दर्शन करू भोरे भोरे। आओर आब हम अपन वर्कआउट शुरू करब। बस आब हम अपन एक्सरसाइज शुरू करब बहुत जल्दी आओर एकर बाद किछु हेतै। पहिले अपन डेली रूटीन जे छै से कऽ लेल जाय, एक्सरसाइज कऽ लेल जाय। दिन कोनो किया नहि रहै, अहाँके जन्मदिन किया नहि हुए, अहाँ अपन रूटीन नहि छोड़ू। हम 2 सालसँ अपन रूटीनसँ गड़बड़ायल रही, तऽ आब रूटीन पर एलहुँ। तऽ पहिले हम सबसँ पहिले उठि कऽ जिम आबि कऽ अपन वर्कआउट कऽ खतम करलहुँ। आब देखै छियै की करैके छै, मन्दिर जाइके हेतै कि पूजा पाठ जे करैके हेतै ओ आब हेतै। पहिले अपन जे डेली रूटीन अइ से कऽ लिअ। तऽ अपन हम डेली रूटीन कऽ कऽ खतम कऽ लेलहुँ हँ। जिम अहाँके सेहो खाली भऽ गेलैए, सब निकलि गेल छथि, कियाकि समय अहाँके भऽ रहल अइ 11 बाजैमे 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट, सॉरी, 10:45 भऽ रहल अइ। पसीनासँ एकदम भीज गेल छी, तऽ पहिले जायब घर पर स्नान करब, तकर बादे कोनो काज। पूरा एकदम गर्मी भयंकर छै एखन, कोनो ई गर्मीमे कमी नहि छै। तऽ चलू। स्नान ध्यान भऽ गेलैए आओर आब कनि बाबा दरबार। भऽ सकैए पट बन्दो भऽ गेल होय, कि लेट बेसी भऽ गेलै, लेकिन तैयो जेबै। आओर हमरा ई जन्मदिनके शुभ अवसर पर भेटल है गिफ्ट। देखबै छी की छै। ई माइक अइ आओर एहिसँ सुधार होइए कि नहि वॉइसमे, वही सब बतायब। देख सकै छियै, आओर एहिमे अहाँके 2टा माइक रहै छै आओर एकटा रिसीवर। ई ट्रांसमीटर भऽ गेल माइक आओर रिसीवर भऽ गेल जे फोनमे लगतै। हम सच कहै छी, हम अपन पाइके ई सब कहियो नहि किनतहुँ, लेकिन भेट गेलै गिफ्टमे तऽ राखि लेलियै। आओर एहिसँ देखै छियै आवाज चेंज होइ कि छै कि नहि वॉइस। अखने लगबै छी, लगेलाके बादे कपिलेश्वर जायब। आओर कनेक्ट कऽ चुकल छी एकरा हम आओर देखै छियै जे वॉइसमे सुधार होइए कि नहि। ई सामने अइ, देखै छियै आवाजमे चेंज होइ छै कि नहि। एखन हम निकालै छी एकरा आओर सुनै छियै जे आवाज बढ़िआँ छै कि नहि। बाँकी अहाँ सब कमेन्टमे बताउ जे ई सही चीज छै कि नहि, ओनाहे बढ़िआँ छलै। गर्मी अहाँके एकटा अलग स्थान, अलग लेवल पर पहुँच गेलै आब। तऽ देखे सकै छियै रौद एहन कड़ा, जबरदस्त रौद है। चलू लेकिन बाबा दरबार विदा भऽ गेलहुँ हेँ हम। महादेव मंदिर, महादेव मंदिर, बाबा दरबार, कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर। चलू तऽ अहाँ सबके बाबा दरबार के अंदर लऽ चली। और आइ मूड़न के दिन छै, तें एते भीड़ है, तऽ एते भीड़ रहै नहि छै। ई अहाँके बाबा दरबार के इनार। आब अहियो समय पानि कम भऽ रहल छै गर्मी के वजहसँ। देख सकै छियै, ई महादेव मंदिर के इनार और ई साइड से कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर। इम्हर अहाँके कपिलेश्वर बाबा। देखियौ, इएह दर्शन करवा दी। दर्शन भऽ गेल और पूजा अहाँके हमर ग्रामीण है कौशल बाबा, इएह एखन करवा देला है। और ई मूड़न दुआरे एते भीड़ है। चलू, अबै छी हमर दर्शन कऽ कऽ। ई हमर एतऽ बेसी हमर ग्रामीणे पंडा छथि और पंडाजी सब ग्रामीणे सब छथि। दर्शन भऽ गेल महादेव के और भीड़ तऽ छै, भीड़ छै और बढ़िआँ भीड़ छै। ई मैया पार्वती। एतऽ अहाँके नया गाड़ी सबके पूजा भऽ रहल है। कपिलेश्वर में सेहो बहुत रास लोग भेट गेला, बहुत लाख प्रशंसक। हुनकर वीडियो नहीं बना पेलहुँ कियाकि हम असगरे आयल रही। चलू आब घर चलै छी, पसीना से भीज गेलहुँ हेँ। झिल्ली आ फोफी। कपिलेश्वर के सनेश इएह भेल, कपिलेश्वर के फोफी आ झिल्ली। पहुँच गेलहुँ हेँ घर और एहि गाछके नीचाँमे लगा देलियै मोटरसाइकिल। रौद बहुत कड़ा छै ताहि दुआरे काकाजी ओहिठाम चलल जाय। ई हमर साइकिल ओहिना राखल अइ, यूज नहि होइए लेकिन एकदम टनाटन कऽ कऽ राखल अइ। फोफी आ झिल्ली इएह छलैए अजुका सनेश कपिलेश्वरसँ। तऽ तिलकोर जन्मदिन के शुभ अवसर पर अहाँके सजमनि आ तिलकोर खा रहल छी। अरवा अरवाइन छै ताहि दुआरे सादा जीवन उत्तम विचार पर चलि रहल छै कारवा। सादा जीवन उत्तम विचार, तिलकोर के तरुआ मिथिलांचल के टॉप चीज है। तिलकोरे पर कारोबार चलि रहल छै। तिलकोरके तरुआ सजमनि आ भात। तिलकोरके तरुआ सजमनि भात आ दालि जन्मदिन के शुभ अवसर पर। जे भेटल छै घिचू प्रेमसँ तरुआ, लेकिन नीक लागै छै। ई अहाँके भेल अलाय बलाय काज। केक हमरा हालाँकि ई सब पसन्द नहि अइ, लेकिन घरके लोकके पसन्द छनि ताहि दुआरे। हमरा अपन जन्मदिन पर नहि पसन्द अइ, घरके लोकके होइ तऽ बढ़िआँ छै। मदर्स डे वगैरहमे ठीक छै, नहि तऽ नहि बढ़िआँ छै। पाइन एप्पल छै, टूटी फ्रूटी। अच्छा तऽ दोबारा काटि देबै, कोन दिक्कत छै? कोन काटैके छै पहिले दुनूमे? तऽ हैप्पी बर्थडे गलत छै। हैप्पी बर्थडे हमरा तऽ नहि वीडियोमे हैप्पी बर्थडे बुझाबी ने। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे हम सह ने। हैप्पी बर्थडे तो पकड़, कथी जमला? हम कथी कटबी? कटबी? कनि केटा कटियै, कोइ खेतै नहि देतै। झूठे काटि दै छी एक तरफ। यौ काट, भऽ गेलै, आब नहि बेसी धक्का छी। केको के दया करबै ने कनि। ले चोरी खा ले, चोरी खा ले। हमरो कनि केटा दे। कते दिन हे तऽ केक खेबै ने कनि? बेटाके जन्मदिनमे केको नहि खेबै? आशीर्वाद दऽ दे, माथ ठोकि दे। देखियौ तैयो ओहो कोइ करतै। माथ ठोकबही नहि? केके लगा कऽ ठोकि देलक की? लगबै लए रखने छौ। हे, लगबै तकबै वला सिस्टम सब सीख लेलक है। छौ कि नहि? हो छौ छै। नीके पीस दियौ जे दियौ। दिया। जे अहाँके बुझाय। देखियौ ने भैया, अहूँ छी ने, ताहि दुआरे देख लियौ। जे जे कहबै से देबै, कोनो दिक्कत नहि। गुद्देवला रहै, लस्सी हड्डीवला नहि। ई देबै। दियौ नहि। झोर तऽ भारी। छोटा दिया। ई पीस कऽ ने भऽ गेल। 7 गो। रातिमे 10:45, 10:52 भऽ गेलै आब टाइम। भऽ गेलै। अहाँके ढाबाके सिस्टम छै ओपनमे, अहाँ रोड पर खा सकै छी। ई रास्ताके बगलमे। एतै हम अहाँके एखन 10:45 भऽ रहल अइ। जिमसँ आबि रहल छलहुँ हेँ, अहिना मोन भऽ गेलै मासु खाइके, तऽ बस। लऽ लेलहुँ। अहाँके मटन अप्रोक्स हमरा बुझाइए आधा के जी हेतै मैक्सिमम, आओर 700 रुपैआके आसपासके बिल छै। काफी एक्सपेंसिव पड़ै छै रेस्टोरेंटमे, सब बढ़िआँ घर छै। खैर चलल जाय। ई अहाँके ढाबा छलै ताहि दुआरे एतऽ कम अइ, अगर इएह रेस्टोरेंट रहितै तऽ हमरा बुझाइए एतेकके कमसँ कम 1500 बिल होइतै बस मटनके, 1500 नहि तऽ 1500 के आसपास, जे चीज ई हमरा 700 में देला है। विदा भऽ गेलहुँ हेँ आओर गेलहुँ हेँ घर, आओर ग्रिल बंद छै, घर पहुँच गेलहुँ हेँ। चलू और एकटा चीज और बता दी, कते आदमी छी सस्पेशनमे, सस्पेंस रहैए जे रोटी हेल्दी छै कि भात। तऽ अगर अहाँ ओवरऑल कैलकुलेट करबै तऽ पसायल भात आओर या उसनल भात रोटीसँ बहुत बेसी हेल्दी छै। ई बिसरि जायब जे भातसँ मोटापा होइ छै, अगर भात पसायल अइ या उसनल अइ ओहिसँ कोनो मोटापा नहि होइ छै, अहाँ लए बहुत हेल्दी अइ आओर इजी टू डाइजेस्ट, आरामसँ पचत। ई दोसर ढाबाके अइ केहन अइ? बेसी बढ़िआँ छलै नहि सर? हँ हमरो बुझायल, एकर देख कऽ बुझा रहल जे बहुत बेसी गाढ़ जेना बुझाइ छै, देखेके बहुत गाढ़ आओर बहुत बेसी बढ़िआँ रहै। ओ बहुत बेहतर रहै ने ओहि दिन जे रहै। तऽ हिनकर ई आखिरिये दिन छलनि हेँ, नाम नहि कहबनि कियाकि छोट छोट बिजनेस छनि, दिक्कत हेतनि ताहि दुआरे। बाँकी हम अपने खा कऽ देखै छी, लेकिन तैयो आलू परोड़सँ नीक ने पप्पा? आँय आलू परोड़ तऽ बढ़िआँ। हँ आलू परोड़सँ नीक नहि, लेकिन घरके बनल माउस हरदम बढ़िआँ, बाहरसँ महगो बेसी पड़ै छै। ई अहाँके 80 रुपैआके एकटा पीस देलखिन हेँ, कोनो बढ़िआँ नहि, गरम मसाला खूब देल छै, टेस्ट नहि बढ़िआँ हइ, गरम मसाला खाली कोचने छथि खूब कऽ। हँ आओर ई 10टा पीस रहै तऽ 800 रुपैआ लागि गेल, आओर अगर इएह अहाँ घरपर 800 रुपैआके 1 केजी मीट लऽ तऽ 1 नम्बर भऽ जायत। भोरोमे। हँ भोरोमे भऽ जाइए, 2 आदमी खेनिहार छी, 1 नम्बर भऽ छै।